विज्ञान अध्ययनसँ फेर एस एम कैंपस दिस केना बढ़ि गेलखिन? विज्ञान अध्ययन केंद्रमे की भेलनि से नीक टीचर सबके किछु हम ओहि, किया तऽ हमहूँ संलग्न ओहिमे रही, तऽ भीतरसँ अनुभव प्राप्त भेल। ओ जखने विज्ञान होइ तऽ आब सब किछु सर सब कहलखिन इहोमे इहो विषय कॉमर्सो थोपि देल जाओ। ताहिके बादमे भेल एजुकेशनो थोपि देल जाओ। तखन फेर भेलै कि आर्ट्स फैकल्टी मानविकी क्षेत्र सेहो ओहिमे समेट देल जाओ। जखन जे बेसी विषय भेलै तऽ टीचर सबके जे एकटा रेगुलरिटी भेलै तऽ ओहिमे कमी होबऽ लगलै। जी जी कमी होबऽ लगल तऽ विज्ञान क्षेत्रके पठन पाठन जे उद्देश्य लऽ कऽ भेलै ताहिमे कमी भेलै। अच्छा अच्छा हँ। तऽ ई कमी भेलासँ हिनका मनमे फेर भेलै कि नहि, आब एस एम कैंपस एकटा अपन कैंपस एकटा खोली। तऽ अपन माता आ पिताके नाव पर खोललखिन। अच्छा, एस एम के की नाम छै? सुभद्रा मटुक, सुभद्रा हुनकर मायके नाम छनि। आ मटुकधारी ए पिताके नाम, पिताके नाम। वही नाम पर ओ एस एम के कॉलेज खोलल गेलै। ए ए ए तऽ ओहोमे बढ़िआँ चललै, नीकसँ भेलै। ओहो टाइमके प्रोडक्शन बहुत नीक, बढ़िआँ टीम छलनि, बढ़िआँ चलौलखिन।